प्रणाम काका। खुश रहे, खुश रहे। के छै ई बौआ? विकास, राजू दाक छोटका बेटा? हाँ हाँ, हमे विकासबे छियो। अरे तो तऽ चिन्हाइए में नहि आबै छै। एकदम बहरा गेलाके बाद एकदम लंबा तगड़ा गोल मटोल हो गेली। पहिले बरगाही नाक से नेटा चुएत रहे, नंगटे गैर बौआइत रहे रहे। आब तऽ चश्मा आर लगाय के लगै छै बाबू साहेब हो गेलियै ने रे। 2 साल पहलियो हन काका। 2 साल पढ़लियै कथी ले? राजू दाक दोकान सम्हाले खातिर? ओ तऽ अपने सम्हाल लै छथन ओ दोकान। नहीं नहीं, दोकान आर सम्हाले खातिर नहीं लियो हन। तब? कनियन के डिलीवरी करवावे ले लियो। बात कुछ समझ न आए। प्रणाम काका, जाइ छियो। जा जा जा। छौड़ा के एगो बात सुनली? की? छौड़ा कहै छै बाहर से 2 साल पर एलियै, फेर कहै छै कनियन के डिलीवरी करवा लेलियै। बड़ी ताज्जुब वाली बात छै रे। जायल दो हमारा आदमी। आजकल फोन फान के जमाना छै, कुछो हो सकै छै। सही कह रहलियै, ब्लूटूथ के जमाना छै, वाईफाई के जमाना छै।